गोदालिया गोदाना हे भौजी हमर गोदालिया गोदा बहिया पर करिया रे जान। खाना खा लेलियै? हाँ, या भऽ गेलै। कहलियै जायब ने काज पर तऽ साँझ में हाथ से मसाला तरकारी लऽ लेब। जाइ छियै काज पर की। सुनू ने। हाँ। एकटा बात कहब। की? करिकवा नहि छी? हाँ। तकर मौगी के देखलियै या, बाप रे, से सुंदर के गोदना गोदबै नहि छलैया, घर वाला के नाम लिखबै नहि छै। हमरो मन होइया। हाँ, तऽ लिखबेलकै तऽ कथी भऽ गेलै? हमरो आँय? मन करैया। करिकवा के बहु दूटा सैं कर देतौ, तू दूटा सैं करबिही? सैं कोनो दूटा करऽ तऽ फेर? रहै छी जे किछो कर। दोसर के सिहनता निकाल कर हर हमेशा देखै छै, फन्ना के बहु ई साड़ी लेलकै, हमहूँ लऽ लै छी, फन्ना के बहु ई लेलकै, की करत रहै। किछो कहै छी देखा तऽ पिन पिनिए धेने रहै छी। आ ये तऽ गोदना मौगी के गोदाबऽ के ना चीज छै, गोदाबऽ के गोदना की उदना नहीं गोदबे के नहीं। गोदना वाली के अंगना में टपे दै के है। उ सब एक नंबर के चोरनी होई है, की चोरनी बुझली? होइ छै? हाँ, वेशभूषा बदल के आबे, घर में घुसतो, लूटपाट के लऽ के चलि जेतो। हमरा ओकरा सब पर विश्वास नहीं होइया। जे तऽ बाहरे अंगना में गोदा लेबै। कतौ नहीं गोदबे के है, कहि देलियौ नहीं गोदाबे के। हमरा लेट भऽ रहल, हम काम पर जाइ छी। आ कोनो गोदना गोदनी वाली सबके अंगना में टपे दै के नटवा नटनिया सबके। अपना जे मन में होतो से करतो, हमरा एगो गोदना नहीं गोदाबे दैये मन से। लेगे सुंदरी हली हली गोदना गोदाई लेगे सुंदरी, चंपा चमेली के फूलबा हम परबौ, चंपा चमेली के फूलबा हम परबौ, आरो हम लिखबौ सैया के नाम गे, हली हली गोदना गोदाई लेगे सुंदरी, हली हली गोदना गोदाई लेगे सुंदरी, हले रे हले। नटवा। हाँ, दही में सही तऽ दै छी, लेकिन एगो बात पता छौ? आइ जे गोदना हम गोदबौ तऽ इनाम बख्शिश सबटा तू लऽ लै छी रे नटवा, हम नहि देबौ तोरा एकोटा। हम तोहर घर वाला छियौ, तू हमर प्यारी प्यारी घर वाली छी, तऽ सबटा हम ही न रखबौ? ना, ना। हिसाब सबटा घर के हम ही न करै छियौ, खर्चा हम ही न करै छियौ। रे हम नहि, ना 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 ना, तोरा हम नहि देबौ। सारे जे छै से हमर माय के जे छै कहलकै हन जे भेजै लए, ताहि दुआरे ई ललमुनिया नटनिया हमरा सबटा अथी करैत रहे। परदेसिया से ना अखिया मिलाना। जुग भऽ गेलै, ई जाइ छै घर पर। ए, सुन सुन, बाप रे बाप। कथी भेल? अच्छा, ई बताओ। सबसे पहिले ई आठवां महीना जा रहल है। 8 महीना से पहिले अहाँ बियाह दै छलियै, लेकिन आब बियाह देनाइ जे बंद कऽ देलियै से किया? एगो चीज सुनो तऽ, ब्याज देनाइ एहि दुआरे बंद कऽ देलियन, एके बेर पैसा मने सुदि मुड़ि सबटा दऽ देबनि, ताहि दुआरे बंद कऽ देलियन। सुदि मुड़ि जे ओहो ओकरो तऽ 4 महीना बीत गेलै, तब हम अरे गेलै तऽ घरे पर चारि जाइ छलियै महीना हम। बीत गेलै तऽ 4 महीना के अगला महीना में ई नहि। सुनथ ना, ई हमर जे हमर बात सुनत पहिले। ई हमर कहलखिन हँ जे अगिला महीना में सुदि आ मुड़ि दुनू मिला कऽ हिनका जे हेतै से क्लियरे कऽ देबनि, ताहि दुआरे अहाँ नहि। पहिले किया ने हमरा खबर केलिए? पहिले की खबर जब अहाँ करियै? सुदि दिलाइलियै ओहि टाइम में कहते हे हम 4 महीना बाद एके बेर क्लियर कऽ देब। हर महीना हमरो जे है से उ पैसा कम होय। यहाँ 4000 टाका दै छै महीना, 4000 हमहूँ फीस भी दै छियै लड़का के, आ मुँह तऽ ठाम अहाँ तऽ हइये, तऽ हमरा से कोई आपत्ति नहि छलै। लेकिन ई 4 महीना बीत गेलै, हमरो 4 महीना लौट भऽ गेलै ट्यूशन फीस स्कूल वाला के बच्चा के। तऽ एगो चीज सुनत तऽ, इएह लऽ कऽ नहि ने छै जे इएह देतै तऽ हेतै। हमरा एहि दुआरे सुनत, हिनकर हम राखने छियै, हिनका गुणे छनि, अपगुण नहि छनि, बुझलखिन? हिनकर पैसा बढ़ै छनि, कोनो घटै नहि छनि। घटे वाला बात नहि है। सबके रास्ता रहे तऽ लागल सुनत ने, पैसा रास्ता के। रहै छै लागल, तऽ हम आब सब दिन ई सुदि मुड़ि नहि करब। हमरा जे हेतै से एक मने एहि महीना के बाद हम क्लियर कऽ देबनि, बस भऽ गेलै। इहो ओ अपना अम्मा घर, माय हमहूँ के अपना खिस्सा घर। हम नहि सुनै छी। बुझलखिन? अहाँ जे उएह टाइम में कहि दीदी हमरा के एहि तरह के बात है तऽ हम कोनो व्यवस्था करती। अरे बुझलियै? नहि कहलियै, नहि दुआरे जे कहलियै हाँ। हम जे दऽ देबै ओ महीना दऽ महीना देबै, अभी नहि, नहि, सुनत। ओ सब बात नहि छोड़ै वाला है, ओ बूढ़ सब के ठीक बात पैसा नहि हमरा भेल। पास ओ नहि हमरा रहै, पैसा ताहि चाही। दुआरे नहि देलियै। नहि, आब हम ओकर हमरा स्कूल व्यवस्था फीस- कऽ रहल छियै तऽ जबरदस्ती जे कहथिन से हम दऽ देबै। फेर किया नहि देबै जबरदस्ती? नहि, अभी नहि हमरा देबै। बच्चा के नाम काटि देलहुँ, ट्यूशन से नाम ट्यूशन काटि नहि। देने छनि, दोसर व्यवस्था करत। फेर हमरा दोसर पास व्यवस्था किया करबै? किया हमरा नहि पर पैसा काटथिन? किया व्यवस्था करबै? जबरदस्ती हैं? दोसर जबरदस्ती? व्यवस्था कऽ हमरा कऽ पैसा करत चाही। अपन काज, लेकिन अभी हमरा सब पास चीज नहि में जे छै। है से सब चीज में अपन कथी काज सब चीज होय, में? हमर काज में पैसा नहि। कोन अपन काज 4-5 केलियै? महीना भऽ गेलै कोन अहाँके अपन बियाह। काज केलियै 4-5 महीना? सब काज करै छी अहाँ अपन। नहि, हिनका सब काज करबै, करै छी करबै अपन। तऽ वही तऽ हैं? नहि अपन काज करै छथिन, पेटमे नहि खाइ छथिन, भूखले छथिन, सब बोले कहत ना, भूखले छथिन, चोर वही छै, जोर छै। मतलब उल्टे चोरी, उल्टा सिले, उल्टा बोला, हमरा उल्टा हमरे बतबो करती है। शाम में पैसा दे हमरा, शाम में आबि रहल छी हम। रे कालू। की? कहलियौ कि तू अपना बहू के सिखाबै नहि छी? कथी? आँय? सिखाबै नहि छियै। चसकाबै छी कि अगने अगने जो कनिया मनिया के सिखै पर है कि हम जेना जेना करै छी तेना तू करी है। तऽ हम सिखेबै आँय? कथी ला? ओनाहिते घूमे फिरे जाइ है। घूमे फिरे जाए कोइ ककरो अगना जाइ अगना है। में गेलो ना, हमरा कनिया के की कहलकै, ये गोदना गोदा लेना, हमहूँ गोदना गोदलियन। अब बताई, अब तोहर कनिया जे जे करतो तऽ सबके कहने घुरतो। तऽ हमर कनिया तऽ सहिए में गोदबे गोदबेल के हमही गोदबेल के तऽ गोदबेलियै। हमरा बहू के किया गेलो कहै ले? अब कहे ला आँय? तोरे बो कहने होते कि देखिए एना गोदल देखिए ना ई सब बात गलत हो कनिया के सहित दही आ चैता अच्छा दही एक बात बताओ एमे गलत कोई कोन बात है गोदना हमरा नहीं गोदबे के है तो नहीं गोदबाबे के तो नहीं गोदबाबे ना तो हाँ। हमरा किया बात कहै तो छ तोर कनिया के लोग कहले तोर कनिया के देखांस करे है तो कनिया ककर कनिया ककरा ने कहे हम आ ई ले लिए हमरा ई कान में का ले लिए ई झुमका ले लिए कहे कि नहीं ककरो हां तो कहे तो देखांस नहीं करे के तो चाहिए देखांस तोहर घर वाली करे है ना तो अपना हाँ। घर वाली के सही तो ना कह दिया अगना घर नहीं जाले तो अपना कनिया के तोरो कनिया हमरा अगना घर आवे कि नहीं हम मना कऽ देबे नहीं जेतै मना कह कऽ दिहे। दह हाँ। हमहूँ मना कऽ देबै एहिमे हमरा की गोदना गोदनी सब नहीं नीक लगै है तो नहीं नीक लगत ओहिमे हम की कऽ सकै छियै तोहर बौजे जे करतै से हम अपना बौके सिखेबै चढ़ेबै राजा साया लई का नटनिया रे जान रे जान रे लई का नटनिया रे जान रे जान घूमै छै नटनिया गामे गाम म घूमै रे जान रे जान चल रे भेलै गाँव गाँव नटनिया रे जान आवाज दही ना, आवाज दही ना। गे गोरकी सुंदर की सगे गे साई दुलरी भाई दुलरी गे हे गे गोदालिया गोदना हे हे दीदी सब हे गे काकी निकाल ले सब गे, गे हे चंपा भैया चमेली सब के फूल गोदाना पर दो। गोदालिया रे नटवा रे रे नहीं गोदे तो रे रे चल चल अगला गांव चल। ये गोदना गोदालिया ये सुंदर की सब गोदाना गोदालिया हे भौजी गोदाना गोदालिया हे भौजी। की की बढ़िया छ हां बढ़िया छै तू बढ़िया छ अरे हम तऽ ठीके छियै कालू के घरवाली गोदना गोदल के हँ बुझलह भाई कोनो दिक्कत नहि फर्स्ट क्लास है ओकरा दर्दो फर्दो नहि भेलै हां हैं हम्म कोनो दिक्कत नहि छै बुझलह तऽ हमरो परिवार कहलकै हमहूँ गदायब तऽ गोदाला ना तऽ हमरा कथी सुनबै छ गोदाला फेर एहिमे सुनबे तो अपना कोन बहू बात के गोदबाला तो अपना बाल बच्चा के गोदगाला तो अपना माय के गोदबाला जकरा मने तकरा से गोदबाला भेलै? की बुझलियै? ई कोन बात भेलै हो ई कोन तोरा सबके नीक लगे है ना नीक गोदना लागल, नीक नीक के कोन बात तोरा राय लेलियै देखले तकर बात बजि ना रहलै हँ। हमरा नहीं नीक लगे हमरा की राय देब हमरा ई देख के सुने के हमरा आगि लग जाए दे एहिमे सुने हमरो बाबूजी तऽ करै छल कहै छल जे ना गोदना गोदाब हम कहले हे खबरदार गोदना दोना नहीं गोदाबे के हो ई एगो महिला के शौक होय है शौक एहन नहीं चाही जे कनि और घरवाला खाए के के शौक नाम- करे घरवाला लोग के पहने नाम के शौक लिखाबी। करे आगे बढ़े के शौक शौक करे बाल बच्चा जनमावे के शौक करे तऽ बाल गोदना बच्चा गोदाबे हइये के है। शौक करते गोदाना के शौक नहि होय है किया? गर्दन में अथी गोदा लेलक हाथ पर नाम लिखा लेलक हाँ। फूल कटा लेलक उ खेलाइर मौगी सबके काम होइए जे खेलाइर सब रहे ना 64 मौगी सब तकरा सबके काज गोदना गोदनी ई गोदबै खेलाइ मे काम ले तब लोग की? भाषा भेलन एहन केना नहि बजे भाषा नहि आबह हमरा हैं? किया नहि बजा तोरा नहि बजा अभी खेलाइ मौगी के रहै एहनो तब कहीं की? बात भेलै बजे के भऽ जाइ छै अबै लए। यौ, सुनू सुनू, अहीँके खोजै लए जाइ छली हम। की? बुझलियै तऽ अहाँ तऽ भेट गेली हमरा एतै। आ यौ, एहन अखरल लीला हम कतहु नहि देखने छी। घरवाली जे गोदना गोदेलक ए, से तऽ एक चुरुक पानिमे डूबि कऽ मरि जैतौ। सीना चौड़ा कऽ कऽ चलै छियै जे एहन हमर सीना यए। आँय? देखिए गर्व के साथ हम अपना मर्जी से गोदबेलियन तऽ की भऽ गेलै आ यौ दोसर मर्द अहाँ घरवाली के एना कऽ गोदलक ए सीना पर एना कऽ हाथ में से शरम नहि भेला हाथ पकड़ल के कोन जमाना में मरि रहै जाउ एक छियै? चुरुक पानि में डूबि कऽ हम दोसर खुद मर्द। गोदबेलियै तऽ एहिमे अहाँके की टेंशन है अहाँके मन है तऽ गोदबा लिअ ना हम किया गोदबेब तऽ फेर किया बाजै छियै? सुनू हमर से कोनो ना मर्द या हमर से मर्द अछि बुझलियै मतलब हम न मर्द भऽ गेलियै ओकरा गोदबा के भैया गेलै की ए, जा, ऐसा जा। ऐसा नीक तऽ एक चुरुक पानि में डूबि कऽ मरि जाउ ओ श्रृंगार होय औरत सबके गोदबाबे के चाही बुझलियै कि नहि आ ज्यादा अथी नहि बनू गोदबाबे के तऽ अहाँ गोदबाब अपना पुतोह के गोदबाब जकरा जकरा छै गोदल देखियौ तऽ तऽ नहि गोदबाउ ने तऽ हमरा की किया दिक्कत गोदाएब हम अपना पुतोह के हम अच्छा, अहीं हम सबके गोदबेबे छियै। केली, तऽ अहाँके की जाय है? कथी की जाय है? गाँव घर में एहन अखर लीला करबै कथी अखर लीला बात करबै? करबै तऽ लोक कहत नहि आँय? गाँव घर में जकरा मने अपन गोदबाबे है जकरा गोदबा ओइसे की दै जाय छै, अहाँके बेशरम लोक अहाँके रहै तऽ कथी बेशरम है? पकड़ि कऽ गोदबा देलखिन बेशरम नहि छी तऽ शरम यऽ अहाँके तऽ शरम नहि बेशरम के ई में की बात है बेशरम के बात छै ज्यादा अथी बनै छै ज्यादा अथी बनै नहि नीक लगे है तऽ चलि जाउ चुपचाप हमरा मन छलै हम गोदबेली अच्छा हाँ। एहन अहीं करबै हमरा मन छलै तऽ गोदबेबै किया गोदबेबै अहाँ आ गोदबेबै हमर घरवाली ना हम मर्द दुनिया छी, ना कुछो मर्द करबै। छी, बुझलियै ना मर्द छी ना मर्द छी करै छी। छक्का छी मर्द छियै गोदबेली ये गोदना गोदाले गे सुंदर की गोरकी के गोदना गोदालिया हे भौजी ये कथी बतै छी गोदालिया गे सुंदर की गे बेचै नै छै गे गे गोदना वाली छै नटिनिया गोदना गोदै छै गोदना गोदै छै। हाँ, गोदालिया गोदैली गे। भौजी गोदना गोदालिया हे राजा साया लई का नटिनिया रे जान रे जान बैठी रे गेलै सुंदरी अंगन मारे जान रे जान चली छौ और कैसा छौ घर में आँय? कैसा घर है तऽ साँइ के वाला के लाबा ना आ साँइ के सामने में बढ़िया से गोद देता नटवा साई की करते रे टुनकी वा टटी वा पूछै छियै घर में छै कि नहि बाते नहि बुझै छै। गे ये आदमी सब साउस नने सब कत ना गेलो कोई नहीं छै सब भिन्न भऽ गेल छै है भीन भ गेलै हाँ। ये के साँइयो नहि छै घर में आ से कत गेलो काज पर अच्छा ओ, अच्छा काज पर तू गन्ना को देबी हाँ। हाँ गए सुन ना घरो वाला नहीं छै बुझली ना बढ़िया से कर रे चुप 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 गे चल चल बैठ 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 कहाँ लियौ की हाँ जे ठीक छै कथी पर अबही कथी कथी कोन कोन कमल के फूल चमेली के फूल गुलाब के फूल अड़हुल के फूल सै के नाम लिखा भतार के नाम लिखा यार के नाम लिखा कथी सब पर अबही हमरा ना एगो सुंदर फूले पारि दिए हाँ और आ ओहि फूल में हमरा साय के नाम लिख ओ अही फूल में छातियो पर कऽ देबही ना ना अच्छा ठीक छै ठीक छै आ गोदी छोला ए दीदी एगो बात पूछी हाँ पूछी ना अहाँ के घर कतऽ आ कोन जिला हमर घर हाँ। सीतामढ़ी जिला सीतामढ़ी जिला घर पर के सब है घर पर असगर हम ही छियै हमर सास नहीं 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 नहिरा नहीं में नहीं अहाँ के देखा से लगे अहाँ बहुत महतबर परिवार से छी यानी संस्कारी छियै खूब अमीर अच्छा घर शादी के। बियाह जे भेल हाँ तऽ खूब बढ़िया से गहना जेवर देने है हाँ हाँ हो, हो, हो। सोना के हंसली हाँ, चढ़ल छी। देखैये में लगै छी जे अहाँ बड़का तऽ खैरपुर कहलक घर के की छी जे ई जे गोदा रहल छै ने तऽ ई गोदा ले लेकिन एकर जे छै से कते हेतै से पता छै ई तऽ लगै छै सोना के चैन छियौ आँय? तऽ ई एकटा चैन एनाही दऽ दीहे ना सोना के घर में रखने छियै ई तलहा पहिने छी समय बेरा ठीक नहीं छै ना हाँ हाँ ठीके केने छी हे संदूक में ताला मारि कऽ बैग सब में रखने छी ना ना समय बेरा लेल ऊपरे झापरे रखने रहै छियै काट करौट में अखन के जुग जमाना केहन छै नहीं बुझै छियै ठीके कहै छी ठीके कहै छी हम गे गोद- सुंदर की गे अथी ताला मारि कऽ रखबी ने समय साल नीक नहि छै ने गे घैला तौला में रखले छी जे कतौ निकलऽ पड़तै तऽ झट से लेबै ला, ला, फट से ला, गोद निकलि दै जेबै। छौ। अच्छा ठीक छै ठीक छै हाँ, गोद गोदालिया गोदाना हे भौजी हमर गोदालिया गोदा बहिया पर करिया रे जान रे जान तू हो गेली है नटिनिया के नाका के नकला सवार रे रे जान। रे जान चारू बगल लिखी है नटिनिया के बाप रे बाप रे बाप रे बाप। गुलाबा चमेलिया रे जान रे जान बीच रे ठैया सैया गे राना मुगे गे कहाँ दुखाइ छौ गे? बाप रे के गे गे कथी ला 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 थोड़े रह गेलो हना कमाल को गेलो जल्दी कर जल्दी कर जल्दी कर पहले वो सामान ले पहले सामान ले ना जल्दी कर रुक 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 रे नाटक रे चप्पल पहनले रे रे हाँ, बस हाँ तो ललमुनिया लटिनिया मले माल नटवा नटवा लकड़ी बैग में छो जा देखी यहाँ पर आके सुति रहल है ये ये यहाँ पर किया सुतल है घर में कोई है की रे अरे जल्दी निकल भागने रे लगे छौ हे, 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 बाप रे धरा गेल धरा गेल बाप रे बा हैं माँ ये ये हमर बैग लऽ के भागल चाहिए नहीं के सब छ तू के छ तू हां दौड़े जा चोर हो हम चोर धरे ले भागल जा दौड़े जा जा हैं चोर चोर धरे ले जा, ई तऽ नटवा नटनिया है। घर में हमरा बैग लऽ के भागल जा छल बाप रे बाप कोदारी से काटो ना काटिए जा कोदारी से चोरी करता चोरी ये हमरा घर में घुस के बैग लऽ के भागल जाइ छै बाप ई चोर किया चोरी कर छी रे। चोरी किया कर छी ठक ठक के तू चोरी केने घुरै छ हाँ? चोरी नहि करै घरे घरे कथी कर छी गोर ना कथी रस्सा कर लगा के बांधो एकरा दुनू के रस्सा लगा घर पर मेरा सा हो देख ना घर में रस्सा देख हमें कुछ ना ये चाल छुछुनो वाला मिल, मिल। रस्सा बांध दुनू के दुनू के बांध पैर पकड़े छी हम नहीं यो हम हम एकरा हम नहीं चिन्है नहीं छै एकरा ई घर में नहीं छलै रात नहीं ये हमरा बजा के अनलक। बाबा तू बजा के कालू सबसे पहले हमरा बस के होश में बाप रे एकरा की भेलै हम तऽ देखबे नहि करै। ओकरा हम होश में आनै छै। की करलियै पकड़ो की करलियै एकरा ओकरा चली कि पहिले एकरा ठीक कर कहाँ कुछ ठीक कर एकरा ठीक कऽ दै छी ठीक कऽ दै छी ठीक कऽ दै छी ठीक कऽ दै छी कथी केली हाँ गोदना गोदायल छली तऽ गोदना गोदते गोदते कथी दू नाक में सटा देलक बेहोश भऽ गेल। देखियौ देखलियै तोरा हम मना ए, केने ई सब छलियै यहाँ धंधा करे है सब के एनाहिते सुहा वाला का सब पहिले तो भाग गेल घर से। बाद में तोरा हम मना केने छलियै ना देखली आई घर में घुस के बैग लऽ के भागल जाइ छै दीनादारी दीनादारी लऽ के भागल एकरा जाइ छै पुलिस के हवाले कयल जाय हो मंगल एकरा पुलिस के हमरा हवाले घर वाली के गोद ला छै तऽ हम नहि छलै भाग भाग भाग